अरे चोरी भला के हम, अरे मोबाइल जाना है हमारा बेटा। ए ए जी, ये ए, बुढ़वा एना नहि सुधरतै एना। अरे चोरी भला मारे। ए जी, मौलिया बड़ा खराब है। अरे वाह मैया, स्वाद कहै छलै। आ रात तारीख है हैं आ स्वाद कहै छलै कान थोड़ा सब्र के हो बाबा। रामायण कहियो देखल हन कि नहीं ओरिजिनल वाला? अरे अरे तारीख के हम्म? हाँ? आ बच गेल, बच गेल। अरे तारीख बच गेल। अखनिया राम के हाथ से तीर लग जाइत रहा रावण के। ओ देखै छियै। हाँ हाँ हाँ, अरे तारीख फेर राम तीर सरियाबै है कन। अरे तोरी के तारा मन त बेजोर एपिसोड लगै है। आ हे हे आ अरे तोरी के फेर रुक गेलै। आ ए की भऽ गेलै? अरे तोरी के इंटरनेट में अन्हार लगे है। आ अरे तोरी, अरे सुझबो नहि करै है। एक तऽ एगो चश्मा के शीशो फूटि गेल है, दुनू आँखि खराब, एके गो आँखिमे तऽ हम कहै छियै छौड़ाके फोन पर रे पाइ भेज दे, हम चश्मा बनबायब दोसर। आ ई तऽ मौगी पुतहुआ तऽ हमर तऽ एक नम्बरके मक्खी चूस, खाली नहिरा भेजतै रुपैआ पैसा अपना बाप भाय आरके, हमरा तऽ खनियो बीड़ियो आर ला नहि दैत रहै है। अरे तोरीके, हाँ आ बुझा तीर मार देतै। अरे अरे आ बुझा तीर मार देतै राम रावण के। अरे रे, हाँ? अरे तोरी के हुस गेलै। छोड़ मोबाइल, कथी छियै? हमरा नहीं सीरियल देखे के है की? अरे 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 मोबाइल त लावा ना है। मार दे के, मार दे के ककराओ रावण के बेकार तीर मार दे, हिनका तीर मार अरे चोरी के एक एक सेकंड में तीर मार दीते रावण के अखनी राम। अरे रावण के त बेकार मारलक, हिनका मार। हमरा क्या मार? अरे ये कहना ये ना ना क्या बात है? देखे में बिजी रहै छथिन। उल्टा पुल्टा कथी ला तो बोले छ? ए मोबाइल जाना है। एतबे शौक हम त खरीद लब ना, वृद्धा पेंशन त मिलै हन, किया ने मोबाइल खरीद ले छथिन? खरीद लो। अरे देखियो हो त हमर बेटा ना तोरा देन ह। बेटा हमरा देने, हिनका नहीं देने हन, बुझलखिन ना? बेटा हमर है कि तोरे है बेटा? त जहिया छलन तहिया, अब बियाह के कारण के अब हमर भेलखिन, बुझलखिन कि नहीं? अरे मैया ग मैया, जहिया से हमर बुढ़िया मरल तहिया से त हमरा सिर पर चढ़ा चढ़ा के उठा उठा पटकै है ई मगिया। अभी तक त नहीं पटकलियन हन, लेकिन आप पटकब नहीं देब, नहीं देब। है तो मोबाइल डालना है। कथी छियै मोबाइल? देखिए, हम नहीं देब मोबाइल। नीक नहीं होता तोरा, तू मोबाइल देना। हम हमरा बेटा के मोबाइल हमरे से तो छीनै छ आ बरियारी तो देखबै छ हमरा हे। त खरीद लत ना मोबाइल, हम कहै छियै मोबाइल नहीं खरीदे ला, खरीद ना त बैस के भरि दिन रामायण देख। हे त हमरा आइए भरि देखे नै द। आइ त आइ लास्ट है कन्नड़ा मान, अखने त देखै छलियै, अखने त रावण के तीर एक सेकंड में मारही वाला छलै तो छीन लेलह मोबाइल। रामायण देखला एहन आदमी नहीं देखने छलियै जे रामायण देखला एते बेकाल भेल रहतै। हमरा ना सीरियल देखे के भरि दिन त इहे देखै छथिन, हम कखन देखबै? अरे आ कहै छलियै छड़वा के रे, एहन ओहन छौड़ी से बियाह नहि कर, आ तब कि नटिन भटिन से बियाह कर ले। वाला बुढ़वा त हमरा नटिन वाला त नीक नै होता, ठीक नै पिलुआ फरता तोरा है जाओ टाटी वाला बुढ़वा। फोकना के बेटी, मुंह सम्हार के तो बाजा, बुझला हाँ ने कथी कहले छी नहीं सम्हारबै मुँह त की कहले हम बड़ अपने खराब आदमी है त कहै छियन की कहले छी की कहले छी हाँ, की कहले की छी? कहले छी हाँ, की कहले छी? की कहले छी की? हाँ, की? तोरा घर से ने हम निकाल देलियो त हाँ। हमरो नाम हकरुआ है तो मोबाइल देब निकाल हा के कि नहीं है तो मोबाइल देब हा कि नहीं नहीं देब देबो हा नहीं देबो नहीं देब हा नहीं। नहीं देब हा अरे मोबाइल नहीं देबो, जाना है कहै अरे छी, मोबाइल अरे चोरी भला के हम अरे मोबाइल जाना है हमारा बेटा ए ए जी ये मत- ए, बुढ़वा एना नहीं सुधरतै अरे चोरी भला अरे ए जी मौलिया बड़ा खराब है त हम बड़ खराब छै बड़ नीक छथिन वाह, अरे वाह कह बा- परेशान परेशान क के टाटी वाला बुढ़वा राखि देलक हमरा हे भगवान यहाँ ने पुतौ नहीं दियो ककर रे बा दार आ एहनो ससुर ककरो नहीं दियो त नीक रहते हमारा बेटा के मोबाइल हमरे मोबाइल मारे है कन रे बा लिखायल है बेटा के नाम लिखायल है मोबाइल पर अरे त नहीं बजै छथिन है तोरा नीक नहीं होता देखी है तू हमरा नीक नहीं तो होता है हम नीक नहीं होता हमरा अरे बुढ़वा बा- नहीं त रे नीक तोरा- नहीं होता गर्दन अरे त पहिने मारे। मार देबा हम बुझला कि अरे नहीं वाह, ए, नीक नहीं अरे, होते टटीवा बुढ़वा जा, हे पकड़ा न हे आ मरबा बाप करती रे। त पुतहु एक दिन पकड़ै लेल एकरा से तऽ बजहू के मन करे हरे बा घर में कहियो ना अरे कोई छै न रे छोरा सब रे बजा लत लोग के हम नहीं अरे पकड़बै ठीक ना हम मार जाइ छियै मार के मोबाइल दे पीछे तोड़ देलक रे बा एकरा तऽ नीक नहि होते एकर भाय मर जेते बाप मर जेते अरे वाह अरे तऽ हम हमरा छुड़ि देलक रे बा अरे वाह हमरा बुझाइ अरे बा फोटो स्टेट करबै लए जाय पड़त रो पूरा डाँड़ पिट्ठी के अरे वाह चलो नहि होते रे वाह हमरा बुझाइ टेम्पू तऽ नहि बुक करऽ पड़त रे वाह देखै छियै अरे माँ गे अरे वाह हे भगवान एहन पुतहु नहि दिह ककरो आ ई छाड़वा अपने बहरा रही है आ ई मौगिया के घर में धेने है हमरा दासा करबै ला बुढ़ारी में हमरे बेटा हमरे मोबाइल अरे वाह अरे वाह ककरो बजबा ही पड़ रे वाह अरे अरे वाह एकरा तऽ पहिले हम पंचैती हम अखनी बैठाबै छी आ तकर बाद हम जायब हॉस्पिटल जाइ छियै वार्ड मेम्बरके सचिवके कहल बजा कऽ लावल है आ एकरा हम पंचैती बैठा के मगिया के हम आइ तरहो दासा करवा देबै गाँव में अरे वाह अरे वाह अरे वाह मुखिया जी हकरुआ के फोन करके बोलेलक तुरंत अपना आप पहुंचियो गेलिए हकरुआ नहीं एलिए कहाँ रह गेलू बता। बैठा देलकै बाहर के बेवकूफ समझे ना ए तू कनी आवाज दह त अरे तारी तू दा तो अपने दा थोड़ा आवाज अच्छा सुने त छिए त अरे हां दा एला हां हैया मुखिया जी यौ हां आब आब की होला प्रणाम यौ प्रणाम, अरे प्रणाम। सचिव साहब प्रणाम वार्ड मेंबर जी प्रणाम अरे बाज की भेल हो बड़ा नहीं रहै छ अरे तारी के हमारा मान बैठ जा देखे बैठ जा बैठ जा अरे बा अरे बा अरे बा अरे मुखिया जी पहिले पकड़ू ने यौ की की भेल बोलो ना खड़ा तो नहीं कर ए हकरु ए हो हमरा बैठ नहीं होया बोला ना समस्या बोला ना भेला की अरे बामा यौ अरे मान देखै छलियै कर हां हमर पुतहु वाला मोबाइल से हां हमर बेटे भेजने है कन बाहरा से आ रामायण देखै छलियै राम के हाथ से रावण के तीर लगही वाला छलै कि मोबाइल छीन लेलकै यौ। बता अरे एनो एनो ये औरा बेटा फोन तो नहीं केल छला आराम सुनू ने यौ मोबाइल मांगलियै मौगिया शेरबा वहाला तऽ हमरा धुनि धान चोटो लागल है गुरुआ के। एकरा पुतहु के बोलाओ तभी फैसला होई। मोबाइल ला मार लागत ना बड्ड पुतहु के दो आवाज दो बोला बोला पुतहु के एला पता होइल हन देखो बच्चा के भेजा बोला ला पंचायती में हो एको बच्चा के भेजा पुतहु के दे किया मार लग बोला धिया पुता सब गए कना कन भेजना गए भेजना गए आओ गए आना गए गए मुखिया जी सब आना की गए भेलन गलत यात्रा छथिन अरे वाह है तोरा लोग नहीं सुझाय हो सामने आओ सामने आ सामने आ की गुरुआ की बाजे है कथी बाजे किया घर में अहाँ ड्रामा एना करै छियै हमही ड्रामा करै छियै बुढ़वा नहि किछो करै है भाषा कहीं बुढ़वे गलत कर कनिया किया मारला ओकरा त मारा पहिले नहीं किया पुछू ने कहले हमरा ने में कोनो कसूर नहीं है अरे वाह चार से तू खड़ा हो त करी अरे वाह की यौ कने पकड़ू ना। उठाओ उठाओ, रौदो है, बड़ रौद लग रहल, कनी उठाओ जल्दी। उठा, ड्रामा ना करा तू झूठे के। हट, टांग उठाओ। नहीं कते मार मार हमरा लगा बुढ़वा एक्टिंग तो करा पकड़ ले। अरे केन का अच्छा करिया है। भूत खेलाए बुढ़वा। आए लाओ, पूछो सुनियन मारलियन मारलिए किया आ, तो मुँह सम्हार के बोला बुझला है नहीं तोरा लोक नहीं सुझाय है। हमरा कहले ने सुझाय देत, हिनके ने सुझाय दे हन। मोबाइले ला अहाँ सब झगड़ा भेल ना? हां, मोबाइल लेल सारा दिन मोबाइल कहाँ है? महाभारत देखै छथिन। मोबाइल देखाओ तो। मोबाइल घर में रखल है। किया मोबाइल लख नहीं दिया तो जे मोबाइल ला कहि लेल बुढ़वा फेर मारे लौटा मोबाइल लौटा। मोबाइल लगा, मोबाइल लेके ना हम जल्दी, खत्म कर दिया अहाँके। मोबाइल लेने आओ। और पंचायती करे के 2-3 बार जाके मार के। जी हाँ, है यो, हमरा तो मौगियो 64 बुझाय, देखो मोबाइलो भर अरे बारे बड़ नटिन है रे बा। अहाँके हम फैसला कम्प्लीट कर छी, आबे दियौ मोबाइल लके। मोबाइल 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 अहाँ सब जे मारपीट कर छी घर में आ सबके परेशान कर छी समाज में, वार्ड सब। कनी उठावा तो बुढ़वा के, ज्यादा बुझाय चोट लगल है। उठाइए उठाइए। मोबाइल ला भेज देबै। कहाँ गेल तोर पुतौआ? मोबाइल ले लाग गेल। ए नी आबा ना है, उठा ए कनिया है। उठा उठा उठा, जोर लगा। अरे बा। की भेल? अरे मुखिया जी सब आयल है करे रे बा। लाओ मोबाइल देखाओ तो, मोबाइल ला झंझट झंझट तो खत्म कर दियो। अच्छा, यह मोबाइल ला झंझट। मोबाइल ला झंझट ला। हे, मार लिया, कनी देखिए ली त की भ जेते रहे। अरे एक बेर लोग देखे त भरो दिन इहे देखत रहै छथिन। हमरा ने मोबाइले सब काल है देखे हमरा। के। हां, क्या क्या देखे जा? अरे भरि दिन अरे बाले दिने के रात के तो दह दै छियै हम मोबाइल। कैला झूठ बाजै छथिन? अरे हम तो कहै छी कि मोबाइल एकरा दुनू के देबे नहीं करू। सुन, हम रास्ता अपने आर रख ले छी। सुबह 8 बजे से हमर मोबाइल से अरे कनिया, शांत सुन लियौ। रहू, हमर एलियन किया या बेइज्जती होले? शांत रहू ना। तऽ बजऽ लगल छलियै, मंत्र देलक। अहाँ ज्यादा बुढ़वा। ऊंचा आवाज में बड बड़ा बोलै सही में तोर पुतौआ बड़ थी। ऊंचा आवाज में बोलै छियै। अरे बा कहाँ के हो? अरे 12 बजे मार है। कहाँ के? अरे सुनो लगे है। अरे माधोपुर के रे बा रे बा। ओ माधुपुर तो बदमाश होते है। एक नंबर बदमाश ओहि गांव का छौरी सब। अरे बड़ बदमाश है यौ, की कहै छै मुखिया जी। हम झंझट खत्म कर देते अहाँ सबके, सुन लिअ। अहाँ सुबह में 8 बजे से 9 बजे तक अहाँ मुँह देखबै। आवे लगले पुतौ के। सुनू सुनू, यो अरे हमरा नहीं खचरा यौ, बुढ़वा। हमरा सोहाय नहीं है। अरे चोट लागल बुढ़वा के। चोट लागले बा अहाँके, सुनू मारने है। आब झंझट हम खत्म करला चाहै छी। पहिले से नहीं और बात पहले सुनू, बुढ़वे हमरा बैठ 8 से 9 बजे तक अहाँ देखब सुबह में महाभारत, और 8 से 9 बजे राति में ई महाभारत देखत। ओहो कहाँ? ई मोबाइल लत हमरा लग जमा, हमरा वहाँ आबि कऽ जैते। अरे तारीख का ये कोन फैसला करै छियै अहाँ सब यौ? सब तऽ एकर खातिर भऽ रहल ये। हाँ? गेल छलहुँ पर पंचायती अरे कराबै लेल। आइ खाली और मोबाइल अरे चलि गेल ने, बुढ़वा तऽ घर में आबि अरे गेल। अरे अरे हो। चुप रहा यह नहीं। निर्णय ठीक है। 8 बजे दिन में तू अइहा देखेला, 9 बजे तक देख लिहा। नौ अच्छा बजे पुतौ के भेज दिया रात में 8 बजे हमरा। तऽ बड़ अहाँ सब तेज, हम तऽ कनिया मनिया भऽ कऽ दोसर के घर में राति के जेबै देखै अहाँ के लेल ना। झगड़ा करेला छोड़ दू वहाँ घर में हमर बुढ़वा के मारे बेटा छै। छै ना, हम मारबै। अहाँ के इज्जत से छियै बात बुझे करियो ने। बताइए बेइज्जती कर रहा है। कनिया, वार्ड में कनिया। समझे भाई का इज्जत से बात करियो। कनिया सुनू सुनू, हमर बात सुनू कनिया। तऽ हमरा दिन के मिलतै ना मोबाइल? अहाँके दिन के मिल जायत हाँ अरे और राति के एकदम ठीक। कनिया के भेज देबै। कोनो जरूरी नहि, मोबाइल हमरा घर में रहतै, बुझलखिन कि नहि? हिनका घर में नहि जेतै। रिचार्ज हम करबै छियै ओ वार्ड में ओते समझे ओते। भाई। जी सुनू, रिचार्ज हम ही करवा ए देब। मुखिया जी सुनबै कनी, अहाँ बड़ बोलने रहै छी। हमरा तऽ हाँ, बोलू बोलू। ये समझेबै अहाँ, ये नहि उ बुरा कथी समझेथिन? पंचायती कर रहलखिन हन उ, आँय? घर में तऽ एगो नल जल हमरा लगाइए ने देलक। हम ओ जाइ छी कहै लए वार्ड मेंबर सुनै के। छियै वार्ड की की सुनै छियै? केना काम है भाई? बाद में देख सब पैसा के घोटाला कऽ लेलखिन। सुनू, आइ के सबके घर जल घर में जल सब लागि जायत। मुखिया हाँ, करवाती लगे है, तऽ सब एकरे करवाती है। सबके चालू भऽ जायत। सब अहाँ तरफ से सब जगह उड़ाहीकरण मिलले हन, जल नल लैट्रिन इंदिरा आवास सबके सहयोग रहत पूरा समाज के, और निश्चित रूप से काज हैत खेत, चिंता नहीं करू, सबके एकदम तऽ स्वस्थ सुनत रहतै। ना, सुनत ना, हाँ। जहिया ई सब कह देथिन ना तहिया हमर मोबाइल एथिन, अभी हमर सुन मोबाइल सुन सुन छोड़ब। सब तऽ फेर नहि झंझट देब, लागल किछु हम नहि देबै। रहत। झंझट लागल रहत। छियै। सुनो सुनो, नहीं देब। और यो बात है, अनकर मोबाइल अपना कते देबै? हाँ। सुनो, हमरा माय बाप आइ दिन से सुनै, सुनै आइ दिन से फिर झगड़ा लड़ाई सुने के नहीं मांगे छी हम। बुढ़बो के देखे दह एकदम शौक से। दुनू मिल के देखू, एके जगह रहू, कोई दिक्कत नहीं है। आ तू ठोर लगा के नहीं देख, ई केना करे है? आँख से देखे। बुढ़बो के हमरा लगा ओहने। देखा देखा बुढ़वा ए के। ठोर से मोबाइल नहीं देख, आँख से मोबाइल देख। हमरा बुढ़ा करे है केना? करे है केना? ई मारे खाय वाला काम सुनो, अरे वार्ड मेंबर साहब ने बूढ़ सुन के ना करै छियै अहूँ। डोल ना करे। खराब चाहे अरे छुछुन्नर वाला अरे झूठा जमाना खराब भऽ गेल रे बा। सुनू सुनू, जाओ जा तू जा। अहाँ सब जाओ, लेकिन ई ध्यान हल्ला राखब। गुलाब नहीं होय के चाहिए। झंझट नहीं होइके चाही। जाओ जाओ जाओ। एक हाथ से ताली थोड़ी अच्छा, बजे, दुनू के गलती। हमर तू तोड़ के मार के हमरा मार दिन जाओ का ना। मिलतै ना अरे मोबाइल? तो टाइम नहीं, फिर दूसरे जगह जाके दिन जाओ के मोबाइल हिनका देखे ला दऽ देबै। मुखिया जी अपना। जा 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 जा। जाओ, आइ के बाद झगड़ा तगड़ा नहि करब। ठीक है, गोर लागै। अरे टाइम से वाह, खाना नाश्ता देबै बुढ़वा वोट के। देब हमरे, वोट हमरे दे। हाँ हाँ, अहीं के देब। तोरा देख चलो, लेबै। चलो, चलो, आ टाइम से जे है से बुढ़वा के खाय लए देबै सुबह शाम नाश्ता। चल, गाड़ी निकाल। ठीक छै, चल।